नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू करी हेडलाइन से। नेपाल में और 3 गोटे के कोरोना से मृत्यु, मृतक संख्या 102 पहुंचल, 468 गोटे नया संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में आई और 194 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल, कोरोना संक्रमण से 43 गोटे के मृत्यु। प्रदेश सरकार कान में तेल राखि कऽ बैसल सांसद मंजू कुमार यादवक आरोप। नेपाल पत्रकार महासंघ सिरहा पत्रकार संतोष यादवक पीटपाट में संलग्न प्रहरी के कार्रवाई के मांग। आ विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 7,64,188 पहुंचल। आप समाचार विस्तार में। नेपाल में कोरोना वायरस के संक्रमण से और 3 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे संक्रमण से मृत्यु भेनिहार के कुल संख्या 102 पहुंचल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम के अनुसार कपिल वस्तु, परसा आ धनुषा के 1-1 गोटे क क और 3 गोटे के मृत्यु भेल अछि। धनुषा के जनकनंदी गाउँपालिका 4 क 50 वर्षक पुरुष के साउन 29 गते कोरोना से मृत्यु भेल छल। धनुषा जिल्ला जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 4 निवासी 50 वर्षीय एक पुरुषको 2077 साउन 29 गते दुखद निधन भएको छ। यसरी निधन हुनेको संख्या 102 पुगेको छ र यसमा प्रदेश अनुसार पनि म बताउन गइरहेको छु। प्रदेश 1 मा 9 पुरुष, प्रदेश 2 मा 33 पुरुष 11 महिला गरी 44, बागमती प्रदेशमा 13 पुरुष 5 महिला गरी 18, गण्डकी प्रदेशमा 6 पुरुष, प्रदेश 5 मा 10 पुरुष 3 महिला गरी 13 जना, कर्णाली प्रदेशमा 4 पुरुष र सुदूरपश्चिम प्रदेशमा 5 पुरुष र 3 महिला गरी 8 जना र जम्मा पुरुषको संख्या 80 र महिलाको संख्या 22 गरी जम्मा 102। शनि दिनक नियमित प्रेस ब्रीफिंग में प्रवक्ता गौतम 10 बेर 468 गोटे में संक्रमित भेल जानकारी देलनि। संक्रमित व्यक्ति सबके संख्या 26,019 पहुंचल अछि। कोशी अस्पताल प्रयोगशालामा मोरङका 25, सिराहाका 1 र उदयपुरका 1, लुम्बिनी प्रादेशिक अस्पताल प्रयोगशालामा कपिलवस्तुका 1 र नवलपरासी पूर्वका 1, नारायणी अस्पताल वीरगञ्ज प्रयोगशालामा 12 का 1 र पर्साका 21, नेपाल कोरिया मैत्री अस्पताल प्रयोगशालामा भक्तपुरका 8 र काठमाडौँका 4, नेपाल प्रहरी अस्पताल प्रयोगशालामा काठमाडौँका 24, राष्ट्रिय जनस्वास्थ्य प्रयोगशाला टेकुमा काठमाडौँका 24, खोटाङका 6, पर्साका 3, रसुवाका 1 र सर्लाहीका 40। प्रदेश 1 में 7, प्रदेश नंबर 2 में 43, प्रदेश नंबर 5 में 13 गोटे, कर्णाली प्रदेश में 4 गोटे आ सुदूरपश्चिम प्रदेश में 8 गोटे के मृत्यु भेल, जाहि में 80 गोटे पुरुष आ 22 गोटे महिला रहल अछि। प्रदेश 2 में आई आओर 194 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत के स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार सर्लाही में 54, परसा में 48, धनुषा में 32, सप्तरी में 27, महोत्तरी में 14, रौतहट में 5, बारा में 3 आ सिरहा में 11 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमितक संख्या 6,821 पहुंचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 43 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। आइ 64 गोटे कोरोना से मुक्त भऽ कऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 78,171 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहि में 8,414 टा के स्वाबक नतीजा आब बाँकी रहल अछि। एहि प्रदेश में 1,076 गोटे आइसोलेशन में रहल प्रदेश 2 स्वास्थ्य निर्देशनालय जनौलक अछि। तहिना क्वारेंटाइन में 1,561 आ होम क्वारेंटाइन में 2,104 गोटे रहल अछि। कोरोना वायरस के संक्रमण धनुषा के बटेश्वर समुदाय स्तर में पसरला बाद अत्यावश्यक स्वास्थ्य सेवा बाहेक और सब सेवा सब बंद करबाक निर्णय कयल गेल अछि। शनिदिन बटेश्वर गाउँपालिका के अध्यक्ष डम्बर बहादुर राउत के उपस्थिति तथा क्वारेंटाइन संयोजक रुद्रनारायण यादव के अध्यक्षता में बैसल बैसार रवि दिन सँ लागू हेबाक एहन निर्णय कयल गेल अछि। साउन 32 गते सँ भादो 10 गते धरि के लेल गाउँपालिका अंतर्गत रहल छोट सँ बड़का सम्पूर्ण हाट बजार पूर्ण रूप में बंद करबाक निर्णय कयल गेल गाउँपालिका अध्यक्ष राउत जानकारी देलनि अछि। तहिना गाउँपालिका अंतर्गत के सब अत्यावश्यक खाद्यान्न लगायत के दोकान सब भिनसर 7 बजे से 10 बजे मात्र खोलबाक, सैलून, पान दोकान, होटल लगायत के दोकान सब पूर्ण रूप में बंद हेबाक सब समिति सँ निर्णय कयल गेल राउत बतौलनि अछि। कोरोना वायरस के संक्रमण बढ़ित गेला बाद मोहतरी के गौशाला नगरपालिका में लगौने लॉकडाउन बढ़ौलक अछि। शुरू में 1 सप्ताह के लेल नगर भीतर लगौने लॉकडाउन के पुनः 1 सप्ताह बढ़ेबाक निर्णय भेल नगर प्रमुख शिवनाथ महतो जानकारी देलनि अछि। कोरोना संक्रमण के मद्देनजर करैत नगरपालिका साउन 25 गते रवि के राति 11 बजे से लागू हेबाक, साउन 31 गते शनि दिन 11 बजे राति धरि लागू हेबाक लॉकडाउन करबाक निर्णय कयने छल। मुदा आइ पुनः 1 सप्ताह के लेल समय बढ़ौनी नगर प्रमुख महतो जानकारी देलनि अछि। आब ई लॉकडाउन भादो 5 गते शुक्रक राति 11 बजे धरि के लेल जारी कयल गेल अछि। एहि अवधि में अति आवश्यक दवाई दोकान आ स्वास्थ्य चौकी बाहेक हाट बाजार दोकान, सवारी साधन लगायत के सम्पूर्ण कार्यालय से बंद करबाक निर्णय भेल अछि। प्रदेश 2 के प्रदेश सभा सांसद मंजू कुमारी यादव वेंटिलेटर खरीदक के लेल रकम समेत निकासा होबऽ नहि सकल प्रदेश सरकार कान में तेल राखि कऽ चुप बैसल आरोप लगौलनि अछि। प्रदेश 2 में कोरोना संक्रमितक संख्या बढ़ित गेला बाद वेंटिलेटर खरीदक लेल रकम समेत निकासा होबऽ नहि सकल प्रदेश सरकार ऊपर ओ आरोप लगौलनि अछि। कोरोना संक्रमण से जनता के बचाव, विकास निर्माण सेहो पहिला पीसीआर चेक जांच के दायरा बढ़ाओल जेबाक प्रदेश सरकार संग मांग केलनि अछि। विश्वव्यापी रूप में पसरल कोविड-19 के कोरोना वायरस के रोकथाम होबऽ नहि सकल अछि। सांसद यादव समुदाय स्तर में पसरल कोरोना महामारी से जनता के तत्काल विकास निर्माण कार्य स्थगित कऽ कऽ प्रति परिवार 1 सदस्य के पीसीआर चेक जांच के व्यवस्था कयल जेबाक प्रदेश सरकार संग मांग केलनि अछि। ओ कोरोना रोकथाम एवं नियंत्रण के लेल अग्रपंक्ति में खटि रहल स्वास्थ्यकर्मी, संचारकर्मी, सुरक्षाकर्मी के मनोबल बढ़ाबऽ, पीपी सेट सहित के सुरक्षा सामग्री आ जोखिम भत्ता के व्यवस्था समेत करऽ मांग करैत तत्काल सक्रिय होबऽ प्रदेश सरकार संग आग्रह केलनि अछि। नेपाल पत्रकार महासंघ सिरहा पत्रकार संतोष यादवक पीटपाट में संलग्न प्रहरी के कार्यवाही के मांग केलक अछि। बृहस्पतिक राति जनकपुर धाम में समाचार संकलन क्रम में पत्रकार यादव ऊपर भेल पीटपाट में संलग्न प्रहरी के कार्यवाही कर महासंघ सिरहा शाखा मांग केलक अछि। महासंघ के अध्यक्ष दिनेश्वर प्रसाद गुप्ता शनि दिन विज्ञप्ति जारी करैत पत्रकार ऊपर पीटपाट भेनाइ प्रेस स्वतंत्रता ऊपर सीधा हस्तक्षेप भेल कहैत घटना के निंदा समेत केलनि अछि। बृहस्पतिक राति नवजीवन अस्पताल में एक महिला के मृत्यु भेला बाद तनाव उत्पन्न भेल आ इहे घटना के समाचार संकलन कर गेल यादव पर प्रहरी लाठीचार्ज केने छल। प्रहरी मृतक 35 वर्षक रुकुम मणि किसादा के शव जबरदस्ती उठा कऽ ल जेबाक क्रम में पीड़ित परिवार के लाठीचार्ज कऽ रहल दृश्य खींच लगला बाद अपना ऊपर सो पीटपाट कयने पत्रकार यादव के आरोप अछि। पत्रकारलाई हान्नुहुन्छ? पत्रकार रहल परिचय दिलो पर पीटपाट भेल हुनक उपराग अछि। यादव के बचाव पहुंचल दोसर पत्रकार शिविंदर रोहिताक मोबाइल छीन कऽ तस्वीर आ वीडियो सेहो प्रहरी डिलीट कयने छल। पत्रकार दृश्य यादव आ रोहित के दुर्व्यवहार संग पीटपाट करऽवला प्रहरी के कार्यवाही कर महासंघ सरकार संग मांग केने अछि। पथरी के शल्यक्रिया करौने रुकुमणि के मृत्यु भेला बाद अस्पताल तनावग्रस्त बनल छल। अस्पताल के लापरवाही के कारण रुकुमणि के मृत्यु भेल पीड़ित परिवार आरोप लगबैत आयल अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भारतीय स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य में शुभकामना तथा बधाई देने अछि। प्रधानमंत्री ओली आइ प्रधानमंत्री मोदी के फोन कऽ के बधाई तथा शुभकामना देने अछि। प्रधानमंत्री ओली का प्रेस सलाहकार सूर्य थापा प्रधानमंत्री ओली आ प्रधानमंत्री मोदी बीच टेलीफोन संवाद भेल बतौलनि अछि। दुनू गोटे के बीच में आओर की बात भेल एहि के विषय में परराष्ट्र मंत्रालय से जानकारी अयबाक सेहो बतौलनि। सीमा विवाद लगायत के विषय में भारत संग दूरी बढ़ि रहल अवस्था में प्रधानमंत्री ओली स्वतंत्रता दिवस के अवसर पर फोन संवाद केने अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। किछु दिन आगा मात्रे कोरोना विरुद्धक खोप पता लगौने दावी कयने रसिया एहिके उत्पादन कयलक अछि। एतुका स्वास्थ्य मंत्रालयक प्रेस विज्ञप्ति जारी करैत कोरोना विरुद्धक खोपके उत्पादन कयल गेल जानकारी देलनि अछि। संगहि उक्त खोप इहे अगस्त महीना के अंतिम धरि बाहर अनबाक मंत्रालय जनौलक अछि। विश्व के बहुत वैज्ञानिक सब रसिया खोप के विश्वासिलो परीक्षण नीक कऽ कऽ आनल गेल कहै चिंता व्यक्त कयने अछि। रसिया में कयल गेल एकटा स्वतंत्र सर्वेक्षण ओतुका आधा से बेसी चिकित्सक अपना सबके खोप प्रति विश्वास नहि भेल आ अपना सब प्रयोग करऽ नहि चाहने बतौलक अछि। रसिया खोप प्रयोग में अनला बाद सबसँ पहिने चिकित्सक आ शिक्षक सबके लगेबाक बतौने अछि। राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन खोप सार्वजनिक भेला लगले खोप सब हिसाब से परीक्षण कयल गेल आ अपना बेटी में सेहो ई खोप परीक्षण भऽ चुकल बतौने अछि। एहि खोप के नाम स्पुतनिक 5 राखने अछि। संसारक पहिल भू उपग्रहक नाम सँ खोपक नामकरण कयल गेल रसिया के कहब अछि। विश्व भरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 7,64,188 पहुंचल अछि। संक्रमितक संख्या विश्व भरि में 2,13,88,944 पहुंचल अछि। संक्रमित में से 1,41,70,686 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका में 1,71,522 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। ओतऽ 54,78,803 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 1,06,566 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। मेक्सिको में 55,908 आ बेलायत में 41,358 गोटे के मृत्यु भेल। तहिना कऽ के इटली में 35,234 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 28,617, फ्रांस में 30,407 आ ईरान में 19,488 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल। तहिना कऽ के सऊदी अरबिया में 3,338, यूएई में 361 आ कतार में 192 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 49,188 पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। नेपाल में आई आओर 3 गोटे के कोरोना से मृत्यु, मृतक संख्या 102 पहुंचल, 468 गोटे नया संक्रमित बढ़ल। प्रदेश 2 में आई आओर 194 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल, कोरोना संक्रमण से 43 गोटे के मृत्यु। प्रदेश सरकार कान में तेल राखि कऽ बैसल सांसद मंजू कुमार यादवक आरोप। नेपाल पत्रकार महासंघ सिरहा पत्रकार संतोष यादवक पीटपाट में संलग्न प्रहरी के कार्रवाई के मांग। आ विश्व भरि पसरल कोरोना से मृतक संख्या 7,64,188 पहुंचल। एखन के लेल समाचार अतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।